एगो छौली को देखा तो ऐसा लगा। जाइ छै मन के लाता कि एगो छिले धला के पी ले ओकरा सामने में, लेकिन स्कूल था, स्कूल में हम नहीं पी पाए। एना कऽ लै छी, आब तऽ घरे जाइके है ना। आँय, कनि लेटो छेद जेबै तऽ कोइ बात नहि। या गाछ पर चढ़ि के छिकलियै तऽ कनि पी लै छी आ तकर बाद घर जेबै। मूड बनल रहतै तऽ मजा आबि जेतै। हँ, या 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 या। ई स्थान बढ़िआँ छै। एहि स्थान पर बैठ के आराम से छिकलियै तऽ धलेबै, भात घूमि देबै। आ एको गो माल ने बेन हरियरी के खाइए, एते चोकर सब दै छै से खेबे ने करै छै। एकरा चाही एकदम हरियरी। आ एकरो भाई के सएह छै, गाइयो के सएह छै। ले खो खो ताबे खो, जब तऽ हरियरी नहि लेब, खो ताबे खा ले, खो खो खो, तब ने लगबी टाइम टेबुल खेबी। तऽ आबै छियौ हरियरी लऽ के, ताबे खाइए। आइ काल्हि के माल सब बेन हरियरी के एको गो नहि खाइ छै। एकरा चाही हरियरी। अरे तोरी के छोड़ा देबै। आ मजा आबि। छोड़ा देबै के सिगरेट पी रहल छै आ गेल छलै भाई के कोचिंग आ तब तब के सिगरेट पी रहल छै। रे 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 रे, सुनै नहि छी बाबू? आइ तऽ कर तू पहिले आइ एक बजे तोरा पढ़बै छियौ रे। है सिगरेट के पिए ले। बाबू, हम मज्जल के गाने चले क्या गो मज्जल है? कम मारबा ने पाती पाती ताकि देबो तोरा। तोरा घर पर लऽ जाके नहि हम सेक देलू तऽ फेर कथी ले या पढ़ाई नहीं कर बाबू। छी? नहीं नहीं, कहाँ कहाँ के उतारले रे? की कहै छा? किया तू सिगरेट पिए छे? तू कहै छे हम नहीं पिए छी सिगरेट। नहीं। पूरा गाँव में हमरा कहै छे बेटा बेटा तोहर सिगरेट पी रहल छौ। के? के तोरे दोस्त सब छोरा सब? जूते कहे, जूते कहे। आके तो आँखि से हम देख लेलु से। हम नहीं पिए छियै बाबू। फेर झूठ बाजै छे। सही बात कहै छियै। ये बे तू नाम करबे तू। सही में। बाबा रुक, तोरा तो होइ छै बहिन बाबू चल। अरे बा, अरे बा होइ छै। ए तोरा होइ छौ की रे? पकड़े अभी तक पाकी पाकी दाइ देबो रे। तू चल रे, तू कहाँ जाइ छै तू? आइ तोरा हम इएह पर पढ़बै छै रे। भाइ भाइ के पुरबै छै से हम चाहै छी हुनकर नाम ऊँच करे आ से के नाम बेच रहल। बाबू, हम तू चल। नाम ऊँच करबै ना, नाम तू ऊँच की करबै। नाम ऊँच करबै रे? सही बात। तोरा आब बाबू, बाबू, बड़ बाबू, छोड़ भगनी। दे, छोड़ दे, छोड़ दे। किया छोड़ दी? तोरा भेजे छौ पढ़ाई ले तऽ सिगरेट सब किया पियै छै? नहीं, हम सिगरेट नहीं पिएबै, नहीं पिएबै आब। और और रे। नहीं नहीं बाबू, अच्छा अच्छा, नहीं, देखा बाबू। पाती पाती दै बाबू देबो रे। बाबू है है बाबू, आब नहीं पीबा हम। तू तऽ भाई हमरा बुरा देले तू। नहीं, पढ़ा लिखा के हमरा की खाबे? हम पढ़बे ना, सीएम बनबे, सीएम। सीएम बनै छी? हाँ, सही बात कहै छा। यहाँ पर सीएम बनबी? हाँ, बनबे। गेल छल के पढ़ै ले? गेल छलियै पढ़ै ला। की कहाँ तू गेल छली? गेल छलियै। तोरा तऽ सिगरेट पिए आ पाती पाती दै के देबो आइ। तू चल आइ तू पहिले। नहीं बाबू, है बाबू। तू चल ना, बाबू, तू छोड़ घर। जाना। दुनियादारी भाड़ में जाय, हम बनाबै छी आ भरि थारी खाइ छी आ पलरै छी। आहि रे बाप, ई देखा, ई देखा। ऐ ऐ, आदमी छी कि जानवर छी? आय उठा का, उठा का, माथा पर का नुआ हटा का, पैर के चियार का भरि थरिया खा रहल है का। बाप रे बाप। ई पुतौ के छिच्छा भेलै, ई पुतौ के छिच्छा बिच्छा है का? ई ससुर के कोन छिच्छा? बेगर खोकी कह के आबे के। ई ससुर के छिच्छा मिच्छा नीक लागै है से कहत पहिले। दोसरा के घर जाम नहीं आबू, दोसरा के घर, ई हमर घर बर भेल। आय लबर लबर नहीं बाजू। आ ई कोनो दोसरा के घर में खाइ छियै? अपना से के जोड़ल चितल खाइ छियै, केकरो कमाई नहीं खाइ छियै जे केकरो दरार फटतै। तब बेटी पुतौ के छिच्छा है कि पर्दा कऽ के खाए के चाही? आय अहाँ जे घोघ तन गो पर खैतौ दूरी पर, चाहे घर में खैतौ आ कि बहरा में? आय पर्दा कऽ के जे हम खैबै तऽ ओनाहिए के मरि जेबै। बाप रे पर्दा बाप। कऽ के खाइ छी कहाँ एकरा समय जे नहि बुझियौ कि जे है बहुत हमही सब पागल भऽ जायब, हमही भऽ जायब। हमरा पागल कऽ देथिन ई। ई हमरा बिना बेटा के मतलब के जे भाई भाई कुत्ता नहि तऽ भूकैत रहै छथिन। बुझक बुझक, हमरा कोई कुत्ता नहीं तो भाई भाई कर रहे का, हमरे कहे का हैं केहन कपार में हमरा बेटा के बथा गेली, केहन बथा केहन गेली? कपार में हमरा ससुर बथा गेलै जे खाइयो पिए ला हमरा शासन दासन करे है। ऐसन ससुर जगत्तर में नहीं देखै छी जे पुतहु के कहता नहीं खाइ ला। आँय, लोक के ससुर के देखै छी पुतहु के जोर चित के ला के दै है, फल फूल ला के दै है, आ हमरा हमरा देखे तऽ बज्जर खै जाइ है, लकवा धो लै है ई बुढ़ौरा के। ए हरा सखनी खानदान के शरम विचार न होय यहाँ के, शरम विचार न होय यहाँ कि यहाँ के हम ससुर तोरा शरम विचार न होय हो जब पुतहु से तू अगर घास खोजै छियै रे टाइम, तोरा शरम होय के चाही, हम ने शरम करबै। ए भगवान, एकरा समझ नाय आ पैदल जेनाय बहुत बहुत के फर्क है। हे भगवान, हम अहाँ से हमर बोले लगा। ससुर के उठा के ला जा कि हम फल से खाएब आ दनदनाएब। बुझा बुझा केहन पुतहु है का, चाहे कि ससुर कखनी मर जाए हैं जे हम फल से खाए। किएक ने फल से खैबै? खैबै फल से आ भर भर थारी खैबै। ए यहाँ से मुँहे नहीं लगाब हमरा जैसा। तऽ हिनका के कहै छनि हमरा मुँह में मुँह जाइ रंगा? छी ठाकुर बाड़ी पर जे है साँझ बाती दिए ला, हैं अहाँ ससुर में ओसे जे मुँह लगाब तऽ अहाँ जे है सब जे है देवता पिता अथी भऽ जायत का, सब भऽ जायत अथी भऽ जायत बुझक का। मन में भगवान के पूजा करे है आ मन में तऽ पाप है 10 हरिया जब पुतहु के एली तऽ शासन दासन करे है, खायब नहि तऽ की ककरो कमाइ खाइ छी। चल ना, चल ना। पोती पोती दर्द बना। दादा बोले। पूजा पूजा अरे कथी ला मारै छी का हमरा पोता के हैं की खेल करी की केलकै? हम तऽ नहि तऽ घुमि कऽ आबै छली तऽ माल के थैर से हाँ। तऽ गाछ पर चढ़ि के हाँ। आ ई सिगरेट पियै छली। सरबा तऽ तू ही तऽ हिसका लगा देलियन, तू ही हिसका लगा देलियन। आ हम चढ़लियै गाछ पर कि भागि गेलै दगल दगल। बाउलंग होशियार रहै छी का आ धिया पुता पर ध्यान नहि दै छी का, आ ओहो जे तू घर में जे कहियो सिगरेट पियैत रहै छै, कहियो ताड़ी पियैत रहै छै, कहियो खैनी खाइत रहै छै, ओ सब देखे से ओकरा देखना से लागि गेलै हन। हैं समरै नहि धिया पुता, समरै नहि हौ। हमरा देखो से ई पितै बदमाशी करै तऽ तू बन कजी मारै छोरा तू। हाँ दादा आँय? मालक बदमाल। बौआ मारलक हँ? बदमाल मालक। एहन का तू किया करै छ, किया करै छ तू रे? टोल के लिए गो हम नहीं पिया छियै। हे माल बना झूठ बजै तोर उमर हौ का सिगरेट पिए के आ खैनी खा के? क्रिया खाइ छ, टोल क्रिया खाइ छ। हाँ देख, क्रिया खा की रहल है। कहियो बाबू, ई झूठ बाजि रहल छौ। पूरा गाँव में हमरा उपरा के देखले तोर बेटा बेटी। ले, तोरा से कुछो न होय वाला हौ। ले, कथी हम की करबै रे? जा। हम की करबै? जा बौका के सवार जा, कर हम दादा चली जाइ छी तकुल जा बाड़ी। बौका के सवार कर। हाँ। भाई एगो ठीक धिया छै। पुता नहीं सब नहि जेबै पढ़ै लए? नहीं हम नहीं जाब, जा हम दादा अब जाते भैया तकुल की बाड़ी। ठाकुर बाड़ी पर लाए छी हम। चला। हाँ। ठीक छै, ठीक चला छै। दादा, जा ओतऽ। चला। चल। बदमाशी नहीं कैल कर, बुझले? नहीं, हम बदमाशी नहीं हाँ। करबे। बाबू हाँ। ठीक है कह जाओ तोरा। हाँ। सिगरेट सब पीबी त मानतौ नहीं। नहीं, आब नहीं पीबे। चल ठाकुर बाड़ी। रोज हमरा जतबै उएह मौगी। रोज इएह खाली चाही एकरा रोज। की कहै छी घर में की कहै काम छी? काज करै छी तऽ देह दुखाइत रहै है। ई छौड़ा के कहै छी रे कनी गोड़ हाथ जा दे तऽ नहि, तब ने हम अहाँके कहै छी आ के ने अपन बहू के दे जाँच। हाँ, हाँ, हाँ। आँय? हम नहि काज करै छियै ने, सब किछु इएह करै हाँ, छी। नीक जगह, नीक जगह खूनू दे के। आह, देखो, देखो। बाप रे, तोड़ देलक डार के गई। जेहन आवाज मरल के से हमरा के नहि बोतल। कते खाइ छै ने से नहि कहै। की कहै छी? बाप खैलियै रे ने बाप, खाना एहन बुझलहुँ से हमरा पेट में जेना बुझे लहर मारै छलक हँ। तऽ भरि दिन खाइत रहै छै। आब जाके पेट कनी हमरा साफ भेल। कनी जातू ना, बाप रे, बढ़िया से जातू। आब हमर देह फ्री भऽ गेल। ई सरबा हमर पोता जे है सी नंबर के जे है टीटिंग बाज है, सी नंबर के टीटिंग बाज है। मंदिर में हम सतनाम सतनाम करै छली का आ से तखने से ओ कहाँ फिरार भऽ गेल से नहीं जानि। आँय भरि रास्ता खोजते एलियै हन, कतौ था पता नहीं का। घर जेबै तऽ फेर हमर बेटा पूछतै, ओकरा की जवाब देबै हम, की जवाब देबै? अखने से धिया पुता बोलबाहर रहतै, अखने से 9 गो छौड़ा हमरा चढ़ा देलक, 9 गो छौड़ा। आँय अरे तोरी में ई खरही लंग के अरे तोरी में आई खरही लंग जे है हमरे पोता बुझा रहल हमरे पोता ई मौगी के है का आय आई दिन दुनू क की रहले हन की क सुनू ने कहलू कि समोचो अहाँके आनि के देब की ओ अरे शर्मा तें दुआरे हमर बेटा कहि रहल हन तें दुआरे कहि रहल हन अखने देखै छी ए शर्मा ठीक है हे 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 ए चला ना पूछ पूछ हाय दादा रुक चल तू कहाँ उठ के कहाँ चले तू कहाँ चलना की भेला? अरे हमरा मंदिर में तो तू छोड़ का आय आ तू कहाँ भागल ही कहाँ भागल ही आ क्या छलै ई मौगी जब भागल इधर मुँहे क्या छलै ने ई मौगी हाँ? ई मौगी ई मौगी ना आ क्या छलै ए, ई मौगी ई मौगी मंगला के बहू छलै मंगला के बाऊ हाँ ओझक मंगला के बहू छलै दादा लेकिन छलै बड़ नीक छलै बड़ नीक बौआ आय किधर गेल होते वो किधर हैया ओ एमले गेलै एमले एमले गेलै बगले में होतै हाँ अच्छा ठीक है ठीक है एहन कर तू जो घर जो बाबू खोजैत होतौ का हम घर चल जियै हाँ आ तू अरे हम अबै छियै ओ किया ओ दीक्षा अरे ले मच्छर अगरबत्ती नहीं है का वएह खरीदने अबै छियौ ओ मच्छर की झाला फिलबा झाड़ा अखनी किया फिरबै रे चोट्टा आँय ले बना आब सुतै के टाइम भऽ गेलै ल जिया ल जो ल जो ल जो अबै छियै मच्छर अगरबत्ती खरीदने ठीक है अरे तोरी में आँय ई मौगी तऽ सी नंबर के बुझाइ छलै फ्रॉड नहि छलै सी नंबर के फ्रॉड नहि जब हमरा पोता से सैट घाट कऽ सकै है तऽ हमरा से किया नहि कऽ सकै है गे दाइ गे दाइ अगर लोग देखते त की कहते आय हमरा त डर होइया कि बुझे त लाज नहि बच्चा लोग देखते हम देख रहल छी आ घोकतनी रुको आ घोकतनी मौगी हे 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 आय उधर कहाँ जाइ छी उधर कहाँ जाइ छी आय मैं गई हमर पोता यहाँ के नीक लगै छल आ हम खराब लगै छी हमर हाथ छोड़ तो कहले कि ना हमर हाथ छोड़ो थी हाथ की छोड़ू अहाँके हाथ की छोड़ू आय अरे छोड़ो तो हमर हाथ की हमरा पोता संगे यहाँ लसर फुसर बतियाइ छलियै खरी लांग की अरे बतियाइ कुछ छली नहीं बतिया छले हमर हाथ छोड़ पहले हमर हाथ छोड़ काटे छे हमर हाथ छोड़ हाँ छोड़ देबी हिनका की बुझाइ छै की बुझाइ केकरो भी हाथ धो लेतै ये आय बुझियौ अरे हाथ ताहि दुआरे उमर के भेलियै लिहाज करत हाथ धरे छथि से फेर आइ काज पर से लेट भऽ गेल छोड़ दे छोड़ो नहीं हमर हाथ के। हमर हाथ आ छोड़ो नहीं हाथ के। ई राति के केकरा पकड़ने है नको। ए, आयो आहा ई आ, देखिए तू- देखिए बुढ़वा हाथ ए, पकड़ ए, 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 देखिए ना ई की कर छ हाय हाय हमरा हाय बके क्या पकड़े छ हैं दिमाग ने मारवा मुंह फुला देलक बुढ़ ए, ए, तमीज से बात कर तमीज से बात कर तू हाय तोहरा बके किया धेने छला ये तोहर बौसी नमक के अथी नहीं आयल नहीं आयल हमर कथी हमर? फरवडनी फेर मारवा सीधा कह देली अहाँ मुँह के उमर हता दू उमर के चार लिहाज थप्पड़। कर छ त कह देली अहाँ चार ए, थप्पड़ पहिले हमरा पोता के खरी लंग बैस क है ना दू बोझा खरी देन छियै घर के कात में हां कहाँ पर फुसुर फुसुर हमरा पोता संगे बतियाइ छेल आय आ बुझियौ ई जनाना भऽ के जे हमरा छोड़ तनका पोता के सिखेतै कथी सिखबल कथी सिखल का अब की सिखेतै पूछी पुता हैं? बहुत कथी बतिया छल पोता से हां खरी लंग में गेल छलिए कथी कथी बतिया छल खरी लंग देखथुन खरी लंग एहि दुआरे छलिए हन कि हम जे जाइ छलिए ना तऽ हिनकर पोता हमरा रोकि के कथी कहै है चाची चाची कनि हमरा पैसा देब बोलो हमरा सिगरेट पिए के है दारू पिए के है अहाँके मम्मी अपन मम्मी वाला गहना अहाँके देब हम से कहै बुझिए, छलै बुझिए। तब कहले नहीं नहीं हम एम से एहन अपन काम पोता करे तऽ नहीं नीके नहि अपन पोता नीके नहि दोसर के बहू के बदनाम करे अपन घुरै छै पोता पिए के रहा के नशेरी को सिगरेट जाई गांजा भांग पिए है पोता ओहि ला पैसा मांगे छले हमरा बहू से आ हम मनो कह देलिए हमरा कहै छलै चाची समोसा खियाब चाची ई चाची ऊ हम किछु आओर समझ बैठलियै चार समझ लिए एना जे केकरो बेटी पुतोह के बूढ़ भऽ के जकर वहाँ तक गर्दन तोड़ देता सीधे बुझल ने ए बौआ चच्चा होबो तोहर चाचा आब चाचा आब तें तोर इज्जत कर छै आइ तो तोर हाथ पकड़ लेलकै यो सुन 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 ई बात जे है तोरे बहुत जनै हो कि तोही जनै छा आ कि हम जनै छी ई गांव घर के लोग सब नहीं जनै है ताहि दुआरे ई बात के अते पर गौन कऽ दीही एते पर गन कऽ दे हमरा जाके पूरा गांव में सबके परचार देबै हाँ, हाँ। आ सब कह देबै कि ढोरा बुढ़वा एक नंबर के चोर छिना रही कम ए, आ बैठ के बैठ के ए बाबा रे, हम प्रतिष्ठित लोग छी का लोग सब प्रतिष्ठित लोग छी। हमरा जे जिए नहीं दे हां बुझला बढ़िया भने थू थू ई सब करते बात नहीं केकरो कही है भने थू थू करते तऽ अपन चारि लाख से सुधार ला तऽ कहि देलियै हन हाँ। नहीं तऽ गांव समाज में सबके कहि के तोरा अपन पंचायत बैठा देबै एहन व्यवहार रहतै तऽ ठीक कहि देलियै। जे नहि करब ओ सरबा हमर पोता जे नहि करब आँय बुझियौ हम समझ ले किछु आओर आँय आइ तऽ भऽ गेलै किछु आओर आँय ताहि दुआरे लोकसभ कहै हइ का कि कोनो चीजके जे पहिले जे हइ देखी सुनी तकर बाद जे हइ ओहिपर विचार करी बुझलियै कि नहि बुझलियै हूँ? आइ तऽ बाल बाल बचि गेली नहि तऽ मंगला हमरा जे मारि कऽ ओध बात कऽ दैत ओध बात कऽ दैत का ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे काज हम केलहुँ हन से काज अपने सब नहि करब अपनो सब होश हवालमे कतहु पर जे हइ कोनो बात कयल करू सोचि समझि कऽ ई नहि कि जे हइ हमरे नहि जे हइ रॉन्ग नंबरमे चलि जायब रॉन्ग नंबरमे।